हम वीडियो बनेबै तऽ कोई बोलतै रे। गे गे गे, अंगना घर में ते लागल से ना देखायो जो अंगना घर बाहर घर। गे गे, जो अंगना घर बाहर ग बंठा बा ई तऽ के तऽ होय ने, हमरा तऽ सुहाय नहीं है। केहन हमर बाप मताए रे से एतबा टा के बंठा से बियाह करा देलकै। वीडियो बनाबै छी तऽ नहि बनाबे दे। ओइसे तऽ एते बड़का के हम राखने छी, बंठा बा से बियाह करा देने। तऽ रुक, ओकरो फोन करे पड़तै। अंगना कान घर पर हम नहि बाहरबै, पहिने ओकरा से बतिया लेबै तब कोनो काम करबै घर के। ओ हमरा मालो जाल के सानी पानी खियाबे के है, हम कथी जाओ कहू। ओ घुसका भाई चा। हाँ यौ। ओ की समाचार हो का? बढ़िया है। ओ एगो बात तो भाषण के सुन लियो तोरा विषय में। कथी? बचवा तो हो फटका जे हो छोटकी माँ एगो। हाँ हाँ। बचवा तो छोटे हो मगर कन्या सुन छो बड़ा नीक हो, पकड़ा गेल। ओ महाराज का आगे तो कन्या निकल तो दान दहेज ना ले लिया। ना ना उल्टे दूरा पे खर्च हम ही तिर लिया तब वो लड़की पे लिया। धन्यवाद हो तोरा उमर देने तो ये हम जैसे भागे वाला के मिली छे सबके न पकड़ाई है बुझला। हाँ। अभी के बच्चिया सब जे अबै छै न कन्या बहुरिया, हाँ। या तो मूड़ी पर चढ़ के नचतो बुझला, इज्जत प्रतिष्ठा के ठिकाना न रह देतो। आ तोरा कन्या के बड़ाई ओहि चौक पर जे गेल रहली सारा चौक पर। हाँ। अरे बाप रे बाप न पूछा, जय जय भऽ गेलो सब ओते ओकर चर्चा करैत रहलो। हाँ। तो ओते हम कह के लाल छिया बुझली कि ना? दान दक्षिणा ना लेलो ना? ना साफ कुछ न ले लिया। एकटा बात के ध्यान रखिया। हाँ। घुसका भाई। हाँ। जे कुछ भेलो बड़ बढ़िया हो है ना, मगर कन्या के जतेक व्यवहार से रखबा ना तो बूढ़ बूढ़ तक ल तोरा सेवा में लागल रहतो बुझला। आ बेसी जे तू ओकरा जे तंग करबहो आ ने कोनो चीज के लागी जैसे मना कर देबहो डटबहो बुझला त काल्हि भकू बिगड़ जतो। देखू राजकुमार जी, हम कोन उपाय कर छियै? सानी हम माल के हम अपने बोझै हाँ, छियै। न बढ़िया पानी बढ़िया। पतर हम अपने आन के सब कुछ माल जाल के कुटी काट के खियाबा पियाबा हम अपने कर छियै। जय हो। कनिया कहै छी बाबू हमरा ऐसनो पाउडर कम गेलै तऽ हम तुरंत खरीद या, दै छियै। या, या। है ना? ठीक है, ओकरा बढ़िया ढंग से रखिया बुझला, भले सब कुछ आन के दै छहो बहुत सुंदर बात हो बुझला, लेकिन इतने क के जे तू चलबा त ऐसे की होइ छै अड़ोसिया पड़ोसिया में हाँ यो। सबके संस्कार बढ़ै छै बुझला। ल ल ठीक है त हम चलै छियो त। हाँ ठीक है, ठीक है, ठीक है। घुसका भाई, मगर कोनो कोनो तकलीफ न हम कोई तकलीफ ल, ल, न दै ल, ल। छियै। जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय श्री नमस्कार। चल। हेलो, आए अहाँ कतऽ रहै छी? मोबाइल दै ने फोनो न लगैत रही के, आ फोनो लगैत रहे तऽ फोन उठैत नहि रहे। हाँ ये सब चीज बढ़िया है के, अहाँके कहू केहन हबा? ठीक हबा तऽ लून तऽ हम राखै छी अभी, नहि तऽ एगो है ने फटक्का से अभी फटि जेतै बम जखा। हाँ ये अंगना घर बाहर लाइ कनि अंगना घर बाहर आ एने। हाँ ये एनी से हम फोन करब ने तऽ अहाँ मात्रे उठाबू, ओनी से फोन नहि करब, नहि तऽ एगो फटक्का है ने से उठा लेते ने तऽ बाते छोड़ि दू ने। मोबाइल कीड़ा है कीड़ा, एतबा टाके बंठवा है दिमाग में रंग बिरंग के ओकरा अथी। आ हम अपना ससुराल में ने नाम चलेने छी कि ऐसन वैसन नहीं कह के, हम नुका के बतियाइ छी तऽ केकरो मालूम नहीं के। हाँ लू राखै छी आ जाइ छी अंगना घर बाहरे लागी। आ अहाँके तऽ हम छोड़बे न करब कोइ, अहाँ कला टेंशन करै छी, ओ बंठा बाबा हम नहि रहै वाला छी। लू बाय बाय राखि दै छी। जाइ छी अंगना घर बाहर, नहि तऽ बंठा बाबी ए करे लगथिन जैसन बंठा बा है ने बाहर दै छै, तऽ फटक्का आरो बम बनि कऽ फटक जेती। कन्या तू अगना घर कला के बाहर छा? तऽ हम लब हम बाहर छी। तऽ हमरा जे हम बाहर बने तऽ के बाबू बाहर तऽ केना बाबू बाहर तऽ नहि हम बाहर दै छी अपने हाथ। एने सुना ना हम कहै छौ से बात, तू घर में रह वहाँ बैठा बोला ना तो मैं तो मन महतो तोरा मन थाकल होतो तू बैठा आ हम सानी खिया के अलिए, हम अगला घर हम बाहर दे छो देखा तो ये ते लेते के हम कह के अलिए हम सुतर पुतौ आय आ से तू अगला में निकलबा काम करबा लोग सब की कहती कि केहन आदमी के पुतौ से अखुन तो धंधा कराबे लगले बाहर में है। तू घर भर के काम कर, बाहर ना निकला, तू घर में रहा, बाहर के टोटल काम हम अपने करबै। हाँ तो लेते बाहर लाबा जा बैठा वहाँ जो कि ये हम सुथर पुतौ हमर बाहरा निकलते जो बाहरा के काम तो। हाँ बाप। हाँ। तू अपने ना घर बाहरी छ? तो के बाहर थे? हैं? तो के बाहर थे? आ घर में कन्या से ना बाहर थी, कमती में घरो काम तो कन्या करते। कन्या? हाँ। कन्या भरोसा चाहे? तो कमती में वो तो घर अंगना ऐसा ले। करते। तू तो अपना बहू के लेके तो तू धयाल से तो अपना ससुराल में हाय, तो वहाँ दोनों परानी छे हाय। आ ओकरा भल हम शादी कर के ले ली तो ओकरा हम कही कि सौसे अंगना घर में घूमे लागे, बाहर लागे, अथी करे लागे, ओकरा कहली तू घर भीतर में काम करे छे आय, तब ई बाहर के काम क्या करते? तो कमती में तुझे तू करी छो, आ ऊ तो घरो के काम त करती, तू जा सानी कटी छो, गाय माल के खियाबी छो, सबके खिएबे करी छो, आ घरो काम न कन्या कर सकी छी। तो घर के काम कर जे घर में ना कि बाहर निकाल दी हम कौन थे हाय, देखी दे बाहर। अच्छा ठीक है, इतना निकालबो तो आई जे दिन पर सर चढ़ाबी छो ना, तो कु दिन में जो ऊपर चढ़ जतो ना, तब उतारे में बहुते तोरा समय लगतो। वो हम सोचबी हम हम जाइ छो ल। हाँ तो जो ना साले कहाँ के ससुरारे में काम। ओकर कते दिना फोनो से बतियेला भेजाइ छी, ओनी से फोने न करै छी। उ कथी रहै छै हो जात, हमरा एनी से फोन करै छी तऽ हमरा कहै छै फोने न करे लागे, हमरा तऽ समझे में नहि अबैया। आइ लगबै छै चाहे जे हो। हेलो, हे कथी अहाँ रहै छी ओना बाजी के तऽ ओनी से केना ने फोन करै छी तऽ तब ने हम एनी से कह दै छी। कहली सुनू ने एगो बात एनी सुनू ने, अहाँ अयबै नहि अभी कहियो? नहि आयब तऽ सुनू एगो बात कहै छी, हमर हमर बात पहिले ध्यान से सुनब आ तब जवाब देब। हम ने ओहि अबै छी अहाँके फुआ के बेटा बनि के, बात के बुझलियै? आदमी ओहि पुगब ने तऽ कहबै कथी कि मतलब अहाँके पूछत के हबै ई, तऽ अहाँ कहबी हमरा फुआ के बेटा है, बुझलियै? हाँ, आ उ फटाका कहाँ बसार बंठावा घर घरे ए उ कहि देबी अथी में के फुआ के बेटा है, ओकरो कहि देबी। हाँ हाँ हम अबै छी तऽ आलू ठीक है आलू आलू ए हे ऑर्डर मिल गेलै, जाइ छी आब। हेलो गाइस, अहाँ सब केना छियै? उम्मीद करबै अहाँ सब निमने होबै। ए हेलो गाइस बानी चलि एलियै। वाह, अहाँ चलि एलियै? रात घरे के सब घरे तो कोई नहीं है, फटक्का है के आ बाबू हमर भसुर तो अनवर के बाहर। फटाका वही लपेट ले ना लपेट। हाँ लपेटा जतियै तो फटाका बुनठो तो है ने फटक्का। वो माने अभी बुझाए उठ गेल। पता नहीं यहाँ के आवे में दिक्कत होत है। ए आबे में दिक्कत के बातें छोड़ दू, एते के केकरा केकरा से पूछ के अबै या के के हो? ये हमर फूफू के बेटा है ये। आयो तो हमरा न चिन्हलो? नहीं चिन्हलियो। दू तोरी के केहन बात करै छ, हम बियाह में न रहलियो आई। ई कहाँ बाहर देखलियो रहली। तोरा कहियो? हम बियाह बाहर रहली त केना देखबा? देश में रहले तो कहाँ से अहाँ देखबै? हम बाहर रहत रहली, बियाह में हम ना आवे पैलियो ते पर न ई देखला। साचो कहै छी ना? हाँ ये अहाँ कल अहाँ के डर लगे होबे से। हमरा पूरा डाउट लगे। कथी के डाउट लगे छ? अभी गांव घर में बहुत शिकायत हो रहल है एना के बात। दे तोरी के तो फोन करके पूछला ना, ना विश्वास होय छै तो तो अपना ससुराल के फोन करके पूछो त मनु की मनु हमर नाम पूछो त फोन करके मनु के तो अपने मने कथी के है से ओने बात रहे छै करैत कथी भेलो से तोरा से अथी लगे छ? आ छोड़ी बात सब, अब चलू आ जाओ घरे, चलू चल चल। ओ बाबू बाबू घर में से देखला दल के सारी के है चिन्हबो न करी छै एकरा, न बाबू है न न भैया है के है ई सार है के खाली। ओ बाबू ओ भैया ई सार दुनू कथी करी है न मौगी कथी करी ई सारी मर्दबो के नहीं चिन्है छी हम। ओ बाबू ओ भैया भाई तो क्यों नहीं घर सार क्यों निकलबो नहीं करे सार अभी तक घरे में है। ओ बाली हो बाली ओ भैया बाबू ओ भैया कथी भेल कथी भेल? ओ बाली देखो ना के के आइल घर में बोलो कथी भेल? मौगी वो लगे लगे आय मौगी के जोरे चल गेलै। के गेल हो? एगो छौरा है। ओ ना चिन्है छी? नहीं चिन्है छी हम। ओ बाबू पूछो तेरा कथी बताबी सो कथी? ए मौगी ना एगो हाँ। छौरा के लेके आइले। कौन कनिया? हां ले देखी तो रे, देखी तो, देखी तो। चल तू चल, के है? चल बना गाड़ी। देख, देख। जो गाड़ी हम क्या ठुकबू घर में जो गाड़ी तो हाँ, देख, देख। हम ना ठुकबू के होला के पकड़ लागे मत ला भैया ला। ला रे भैया। ये ये ला रे भैया। ये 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 हो हां हां बाबू ये ये हां ये अरे कहाँ घर तोरा? हम एकर फुआ के बेटा छियै। हमर ये भाई है के तो तोर भाई है? हाँ, हमर फुआ के बेटा है के। सुने उल्टा सीधा बजा हम। हूँ हूँ ना कर सर, सही से बोलल के। हाँ, हमर भाई है के। तो भाई है तोर फुआ के बेटा है? हाँ। तो मोबाइल कहाँ है? मोबाइल लबा, हम पता लगाबै छी। ये आई के मोबाइल। हाँ, तो हम बोलाबै छियै। केकरा बोलाबै फेर? तोरा नहिरा से बोलाबै छी तो कहती ना कि हम भाई है। नहीं केकरो बोलाबै पड़तै फोन नहीं। केना ना बोलाबै पड़तै? ना बोलाबी तो चिंते के रहा। आ तोरा कथी भेलौ भाई, तू बोल ना। तू अभी कहलू देखो ना यार घर में के खुश होइले। ओ बियाह भेलै तऽ हम बियाह में ना आबे सकली, बुझलो? लगा चिन्हबो नहीं करै छै अभी तक ला। आ, ई हम केना चिन्हती हमरा ई? त न चीनी छी भाई फटका। ना चिन्ह छी तो वो ओकरा कला घर में से बलगा देली है। कहाँ बेलगा देली के ओकरा घर में से? तो कला का जे हमरा घर में से बलगा देलक का? हम बेलगा देली कहली कि तो वहाँ पर अब कनिया सही बात कही। हम बे ओकरा बेल गेली ना, ओकरा कहली तऽ वहाँ पर बाबू के भैया के खोज के लाब, हम ताबे नाश्ता करै छी के के भाई के खियाबै छी। अच्छा तो मोबाइल लबा, हम तोरा नहिरा फोन करके तोरा भाई के बोलाबै छियै त ओ तो चिन्ह लेती ना कि हमरा फुआ के बेटा है। तोरा वही दिन लाग रे कहैत रहलियो हम बाबू एकरा सिर पर न चढ़ाब न चढ़ाब। देखलो कि देखलो आप सिर पर चढ़ा के न तांडव कलगो कि कलगो तांडव आप सिर पर चढ़ के तो कह दै छी के भैया ओना के ना नहीं ना फोन करा तब, हम नहीं चिन्है ना छी छी, एकरा। हम एकर भाई ना, ना, छियै। फोन करबै तब। ए जो ना भाई छियै तो हम तोरा न कुछो कहै छु अभी। हम ओ पहले फोन करके ओकर भाई, ओकरा भाई के हम बोलाबै छियै। हाँ। तो उ कहती ना कि हमरा भाई है। कैला बोलती? आ फोने पर अथी कर लेती तऽ ना होती, ना बोलती तैयो। हम तो ओना केना बोलत है? डांट लगे ने काल बोला लेते। हमरा लेट होते, हम आइ लेली बहिन से भेंट करे अपन, हम फोन कर देबै ए, हम ओहिया। तो निकल, तू निकल, निकल। तोरा उहे लग एकरा आब बुझले? हाँ। एकरा आब देही चौर चाचर में सब सब कटबा। तो माल जाल के सानी तानी पोसबा एकरा। एकरा हम बड़ा अथी कर के रखले छियै तो वही से ये वाला कर छै। एकरा अथी करा आ बिहान एकरा भाई के बोलबाबै छियै हम, बुझले? हाँ ले, ले, ना, मोबाइल मोबाइल से मोबाइल चेक कर। हाँ। मोबाइल। हाँ, मोबाइल चेक कर तब पता चलतो। तोरा वही लग कहैत रहलू रे। हाँ। देख देखिए के करेगी ये, हम सब के करेगा। तुम के जाने गेल के करिए मोही के। देखो तो देखो तो बाबू केकर चुमा केना केना चुमा पठेले है। ले कन्या से पूछी ना। हरामी केकरा दे चुमा वाला फोटो सब पठेले छै क्या? हमने केकरो पठेले छै केकरा? केकरा के हरामी? ये के हरामी केकरा पठेले छै के हरामी? केकरा पठेले छै के हरामी? ए सारी एकरा बेलका नहीं घर से ए निकाल। बिगाला बेगला बा बेगला न रखबो न रखबो न रखबो बेगला बा। निकाल ले भाई, एकरा। देखो बाबू अभी ओकरा न बेलगब हो, पहले बात के पहले बूझ, ताहि के बाद में ओकरा घर से निकालियो, बुझल? अभी ओना बेलगा देबो तो लोग समाज कथी कहत? ए ले एकरा घर में जो। जो चलो। एकरा बाप पकड़ के ले जो घर से। चल चल हरामी चल, ऐसा देखो चल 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 देखो बिछाई खा ले। बाबू आइ दिन से हम ऐसन गलती नहीं करबै के। हाँ, तो यहाँ नहीं गलती आज से नहीं करिहा। आज से करबो करो फोन तो। नहीं करबो। नहीं बाबू हम नहीं रखबो। ना नहीं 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 हम नहीं रखबो। हाँ, बउआ तू बात बुझे ना। ले जो एकरा घर ले जा, कन्या के ले जा घर जा। चल चल हरामी चल चल घर चल। जा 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 चल जा घर में। तोरा देखो बिछाई चल। आइ दिन से देखी तो तोरा कहलियो कि ना ओते सिर पर न चढ़ाबो, अब सुनलो कि ना कथा के बात कथा गेल। ए साले हम केकरा कहू भल साले तू तो से आ तोरो तो से हो के बाजू न नहीं रहा गोर ले हम केकरा कहू भल? त नहरा तू गोरले कोन काबिल छे? नहरा गोरले छी तो ओकरा हम धके आयल छी ना। धके आयल छी वहाँ नहरा में। हाँ। आ वो यहाँ रहता है तो कन्या जोड़े से रहती घर में तो ये होता है। तब उ कन्या की जाने गेल कि उ हम कह दे तू जल्दी बुला के ला घर में। अच्छा ठीक है हम बुला के लाबी। हाँ, जल्दी बुला के ला। हम आये कह दै छी। हाँ जल्दी ला घर में कि दोनों रहते अपन घर में। अच्छा ठीक है। हम सब अपन बन बहरा खटब ना। हाँ। हाँ जल्दी जो। चल जाइ छी त। ले। चल, बुला। हाँ।